कविता के शीर्षक अछि आस। ठुर्री दकड़ैत दकड़ैत निकलि आयल छी दूर धरि। ठुर्री दकड़ैत दकड़ैत निकलि आयल छी दूर धरि। गाछ मे छोड़ि आयल छी डम्हायल लताम लुधकल। खोप मे घुटकि रहल हैत मेदिन। सिसोहल पाँखि संग चरौर करब नहि लागि पबैत अछि पार। गरदामी सँ लटकल घंटीक टनटनी सँ नहि भ सकैत अछि देवताक आवाहन। कनसुक्तिक मिहिक्की सोहि घर किछु कागत अछि, सैह टा सम्पत्ति मूल, शेष सबटा निर्मूल। जड़ि सँ उकन्नन भेल लठियाही बाँसक गिरह छी भेल जरलो पर जे नहि करैछ आवाज। बाप ठुर्री दकरैत दकरैत निकलि आयल छी दूर धरि। गाछ मे छोड़ि आयल छी डम्हायल लताम लुधकल। खोप मे घुटकि रहल हैत मेदिन। सिसोहल पाँखि संग चरौर करब नहि लागि पबैत अछि पार। गरदामी सँ लटकल घंटीक टनटनी सँ नहि भऽ सकैत अछि देवताक आवाहन। कनसुक्तिक मिहिक्की सोहि सँ घबाह भेल अछि गत्र-गत्र। गफ्फा मे किछु कागत अछि, सैह टा सम्पत्ति मूल, शेष सबटा निर्मूल। जड़ि सँ उकन्नन भेल लठियाही बाँसक गिरह छी भेल, जरलो पर जे नहि करैछ आवाज। निकलि आयल छी दूर बहुत, निकलि आयल छी दूर बहुत, दकड़ि चुकल छी सबटा ठुर्री, उम्हर झखड़ि चुकल अछि लताम सबटा, फोंक मुट्ठी मे गंध गुमसैन, 12 धरि अबैत अबैत बंद भऽ गेल अछि घड़ीक सुइया, मोन मुदा कऽ रहल अछि टिक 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 टिक। वाह, जियो।